मधेश के माटी हे माटी फूल जाला गरबिया से छाती। सबसे पहिले तऽ अपनेके सांगीतिक यात्राके बात करब, कहाँ से शुरुआत भेल, कैसे शुरुआत भेल, केना इच्छा लागल कि हम संगीतमे आयब? सबसे पहिले तऽ I am T V देख रहल हमर मित्र सबके, दोस्त सबके, श्रोता सबके हम रविराज साह के तरफ से प्रणाम करै छी, गोर लगै छी। I M E Nepal लोक स्टार में जे अपने सब हमरा एतेक प्रेम देली, एतेक सहयोग कैली, सबके प्रत्यक्ष रूप से और अप्रत्यक्ष रूप से जे भी लोग हमरा सहयोग कैली सबके हम I am T V के मार्फत से हम सबके धन्यवाद और प्रणाम करेला फिर से चाहे छी। सांगीतिक यात्रा के शुरुआत जनबे कैसे एगो मधेश के बेटा, हमर घर सर्लाही के चंद्रनगर गाँवपालिका। बचपन से गीत गाई, स्कूल में, ट्यूशन में, गाँव में बैंड पार्टी सब अबै छी, अपना सब उम्र बियाह जी में, जी जी ओहिमे चढ़ के गाबऽ लगे ऑर्केस्ट्रा में। लेकिन वही टाइम में जस्ट हम आनंद के लगे गई, हमरा आनंद आवे, एगो वाहवाही मिले। लेकिन उस समय में न रहे कि हम प्रोफेशनल एगो सिंगर बनब। 2064 साल में सेल्सी देख के पापा हमरा जब काठमांडू पठेलन पढ़ऽ के लागी, तऽ एहि बार एगो हमरा दोस्त साथी सब कॉलेज में भी हम गई तो इनकरेज केलक कि your voice is so sweet, मतलब जे एगो साथी सबके बहुत छी ना, झूठ कहे साच कहे। बिल्कुल बिल्कुल। तो ओकरा बाद हम जो हमरा बुझायल कि एकरा कला ना हम एगो सिंगर बन सकी। और ई चीज हमरा तब फील भेल कि जब हम गीत गाए तो लोग इम्प्रेस होए। हमरा लागे इससे बढ़िया काम हमरा लगैया कि कुछो न हो सकैया। कहू ना, काठमांडू अयला के बाद औपचारिक रूप से हमर एगो सिंगर बनब कह के एगो विजन क्रिएट भेल। जी बिल्कुल। जैसे शुरुआते से नेचुरली अपने के वॉइस में जौन ताकत रहे, एगो साथी सबसे मिल के, साथी सब कहलक तऽ अहाँ जानली कि ओ हम कितना मतलब हमर आवाज में ताकत बा, ओकरा कारण से की क्षमता है। जी। कोनो भी अहाँ फील्ड में छी, अहाँ बढ़िया गेम खेलै छी, अहाँ बढ़िया एगो इनकरेज करे वाला जरूरी रही से। उ चना के झाड़ पर चढ़ावे वाला संगतिया रहे। जी बिल्कुल। संगतिया के हम सबसे ज्यादा धन्यवाद देवे चाहे छी। जी। और लेकिन जब हमरा पता चलल कि अब सिंगर बने के है, हमरा सिंगर बने के है, जी, ओकरा बाद हम एकर काठमांडू में ही हम संगीत विद्यालय ज्वाइन केली। जी। ओकर बाद संगीत के शिक्षा लेवे के शुरू केली। जी जी बिल्कुल। हम तो सुनले रही जे रेडियो नेपाल से भी वोकल टेस्ट में अहाँ पास कर हाँ, हम प्लस टू करैत रही, एहने एगो एफ एम से ओकर एडवर्टाइजमेंट सुनली, रेडियो नेपाल में स्वर परीक्षा खुलल है, नेपाल सरकार के एगो सरकारी रेडियो। और हम ओकरा बाद जाके हम अपने गीत लिख के हम उ एग्जाम देली और पशुपतिनाथ के कृपा हमर नाम निकलल। ई करीब करीब 2066 मतलब 67 साल में, 67 साल में I think हम स्वर परीक्षा पास केले रही रेडियो नेपाल से। जी जी। यहाँ तक भी सुने में आयल है कि अहाँ के जौन गुरु एगो आदर्श मानै छी उदित नारायण झा के पथ पर, अर्थात उदित नारायण झा भी मतलब रेडियो नेपाल में काम करैत वक्त से मुंबई में जाके अपन जौन अगाड़ी के सांगीतिक यात्रा पूरा करेला चाहल। चंदन जी, जहाँ तक हर फील्ड में एगो आइडल होइ छै, अहाँके लाइफ में भी एगो आइडल होइ छै। उदित नारायण झा मधेश के बेटा, उनकर यात्रा काठमांडू हुई आज बॉम्बे तक गेलन। कहीं न कहीं हम उनका से इंस्पायर रही और सिंगर सबसे भी इंस्पायर छी, लेकिन बेसिकली अपना माटी के कारण, जे अपना माटी के होला के कारण तो कोई अपने से इंस्पायर होइ छी ना ज्यादा। जी जी बिल्कुल। तो हम पता चलल जब एस एल सी के बाद ई सब अध्ययन केली तो उदित नारायण सर रेडियो नेपाल में जॉब करैत रहल थुन, रेडियो नेपाल में स्वर परीक्षा, तो हमरो इच्छा रहे ना हमरो रेडियो नेपाल में स्वर परीक्षा कर लेती, मतलब हम उदित नारायण के पथ पर जाई। और पशुपतिनाथ के कृपा हम फर्स्ट बार में अटेम्प्ट कैली और पास भेली। लेकिन ओहिसे एगो हौसला मिलल, एगो एनर्जी मिलल। ओकरा बाद और जे संगतिया सब रहे, दोस्त सब रहे, उनका संगत में हम उनकर सलाह से हम श्रुति संगीत विद्यालय ज्वाइन कैली। लेकिन वही टाइम में की रहे कि अब सिंगर बने के कितना जल्दी मतलब स्टार बन जाओ, उस समय में इतना मेच्योरिटी न रहे कि संगीत के इतना ज्यादा गंभीरता से लेवे के, मतलब एगो स्टारडम हावी रहे हमरा पर। जी जी। लेकिन एगो समय अयला के बाद तो होइ छै ने, जो जो दिन बीतै छै अपने अनुभव लाइफ जीवन के एगो अनुभव है। ओकरा बाद हम मुंबई गेली। मुंबई, ओहो मुंबई पहिल बार जब मुंबई गेल रही हमरा याद है, तो तो भाग के हम स्टार बने। जल्दी जल्दी हम कितना ज्यादा ना होइ छै शॉर्टकट। लेकिन वहाँ गेला के बाद पता चलल रियल में कि बॉम्बे नगरी हमरा सिखेलक, यहाँ तो कितने बेगाने। तो वहाँ गेला के बाद बॉम्बे में हम सीरियस भेल कि एहन एहन विद्वान लोग संगीत के महत्व की। कहियो पशुपतिनाथ के कृपा, वहाँ से अला के बाद हम फिर नेपाल अयली और यहाँ कार्यक्रम सब हुए। ओहि टाइम में मधेश आंदोलन के एकदम अथी रहे, मधेश के कार्यक्रम सब हुए, ओहिमे हम जाके अटेंड करी। हमरा याद है शांति नगर के सरस्वती पूजा पुल चौक में एहि सबमे भी हम गीत गाई। एहने हमर सांगीतिक यात्रा ओहि काठमांडू ओहि टाइम में शुरू भेल। जी, बहुत बढ़िया बात सुनैली जे संघर्ष से उठ के एगो अनुभव से सीख मिलै छै आदमी के। जौन बात कहली उ आज के युवा पीढ़ी के लेल बहुत बढ़िया बेटर एगो कहू ना कि मतलब अगाड़ी बढ़े के इंस्पायर करे के प्रेरणा, जी प्रेरणा के रूप में जौन अपने बात कहली उ है। मधेश के एगो लोकगीत एकदम झंकार जैसे दर्शक सब लोभाए आ, आ, सुन आई सुनल जाओ न त सुनावल जाओ। अब लोक स्टार में हम एगो ऑडिशने में हम जे गीत रही गए गोर गोर दहिया पर, ई भोजपुरी पूर्वी गीत है, एकरा पूर्वी कहल जाइ छै कि गोर गोर दहिया पर धनी रंग चुनरिया ऐसे देखाना बलमुआ मोहे। लाज लागता ऐसे देखाना बलमुआ मोहे। हमरो प्यार तुमसे उतने साजनिया जितना सुरुजावा में ललकी किरनिया, ललकी किरनिया। मार मान तरवा तोहरी हो, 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 हो। जय हो। मार मान तरवा तोहरी का नाक के नथुनिया बोल कोला में सजनिया लगता के ना बोला कोला में सजनिया। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। ऐसन आवाज जौन की साफ दिल में उतर जाइए एगो एगो हमनी के दर्शक के सुनेला मिलल। बहुत बहुत धन्यवाद बा अपने के। चर्चा के आगे बढ़ावल जाओ। जैसे ऐसे अगाड़िए हम कहले रहली है कि लोक स्टार के मंच से अपने के एगो पहचान स्थापित भेल रहे, कहल जाए तो एगो नया जीवन के एगो नया जीवन मिलल रहे। लोक स्टार के यात्रा के कैसे याद करै छी अपने? बहुत एकरा नेपाली में कहल जाए तो अनौठो। ई हमरा लेल अनौठो एहि ला कहै छी कि एगो मधेश के बेटा लोकगीत के कार्यक्रम में, तो हमरा शुरू शुरू में लागल कि अपने सबके लोकगीत मैथिली भोजपुरी हमरा खाली गाबे के होय। लेकिन हम जब हिमा गेली तब पहाड़ से लेके तराई से लेके हिमाल तक के लोकगीत के हम नजदीक से बुझे के एगो अवसर मिलल। हमरा एगो पाठशाला के रूप हम कर ली छी। अपने सब श्रोता सब बहुत प्रेम देली। वोटिंग राउंड में भी जहाँ तक पहुँचली वैसे एगो हमरा नया एगो कहू ना एगो हमरा फेम मिलल ना। हम ऐसे पहले मुंबई में हम रही तो हमरा नरहरि प्रेमी सर हमरा बोलेलन कि अपने लोक स्टार हो रहा है। और ओहिमे यात्रा में हमरा बहुत चीज सीखे के मिलल, विभिन्न कल्चर के विभिन्न संस्कृति से हम नजदीक होके एगो मौका मिलल। और ई हमरा लेल जीवन में हमरा लगे हमर सांगीतिक यात्रा में एगो ईंटा के काम करेला। और मेन स्ट्रगल जकरा कहै छी जहाँ हमरा पहुँचे के है, हमरा बहुत चीज सीखे के है, सीखे के यात्रा में छी। और संगीत एहन एगो समंदर है, एगो इतना बड़का गंगा है। जतबे सीखू ओतबे बुझाइ छै कि हमरा कुछो नहि, वास्तवमे हमरा कुछो नहि। बहुत बढ़िया बात कहली जे सीखेके मिलल है, सीखेके मिलल लोक स्टारमे, और सिखाई कभी भी अंत न होइ छै। अब हमनी सब बहुते मतलब लोक स्टारमे, लोक स्टारके विवादमे भी विवाद भी सुनले रही। लोक स्टारके विवादमे अपने कैसे समझै छी ओकरा? लोक स्टारमे कथी कथी भेल रहै कुछ? हिंदी में वो कहावत है कि जो होता है अच्छे के लिए होता है। तो लोक स्टार में कहै छै जीवन भी तेने कभी उतार कभी चढ़ाव। अब हम बुझै छी चंदन जी अपने कथी पूछे ला चाहै छै, कथी सुने ला चाहै छै। देखू, जे भी जेकरा में संभावना रहै छै ने, ई एकरा हम शॉर्टकट रूप से केना कहब कि जे वृक्ष में फल रहै छै ओही में ढेला चलै छै। बिल्कुल बिल्कुल। तऽ रविराज फल रूपी वृक्ष होतै, हम एकरा एहि रूप से लेले छी। तऽ जहाँ से भी ढेला चललै, ओहिमे फल रहलै तभी ढेला चललै। अहाँके जीवन में भी हम इहे मानै छी, यदि हमरा कोई भला बुरा भी कहिए, हम केकरो से हमरा से गलती न हो, हमरा से हमरा कारण से केकरो आत्मा न दुखाए, हम ऑलवेज ई सोचै छी। वाद विवाद भेलै, बहुत सारा चीज भेलै, एकरे नाम है जीवन। ओहू से कुछ हमरा सीखे के मिलल, है कि ना? बहुत लोग प्रेम करे वाला भी रहल। एगो सबसे बड़का चीज कहै छी कि लोक स्टार में हमरा अयला से, हमर प्रस्तुति से, भले हमरा हिमाल पहाड़ तराई मधेश तऽ हमर होइए गेल, हम तऽ ओकर बेटा छी, लेकिन हिमाल से पहाड़ के लोग भी हमरा उतने प्रेम कैलक। ई संगीत के पावर है कि ई जोड़े के काम करै छै संगीत। तऽ अनुभव बहुत अच्छा रहल, और जे भी होइ छै अच्छे के लागि होइ छै। एकरा हम पॉजिटिव रूप से भी लै छी, और जे भी हमरा मिलल सीख के रूप में एकरा लै छी। ऐसे हमनी सब बुझल जाओ कि मतलब एगो मधेश से गेल लड़का एगो फरक परिवेश में, एगो फरक भाषा, लोकगीत, हर हर तरीका से फरक रहे, जाहिमे घुले मिले में बहुते जी जी। की होइ छै चंदन जी, अपने एकदम सही बात कहली। हमरा दिक्कत की रहे, जैसे कि अपना सबके कोनो भी लोकगीत है, वो तो हम बचपन से सुनैत आयल छी, हमरा जेहन में है। नया संस्कृति के नया लय और 2 दिन टाइम रहे, यानी एक प्रैक्टिस करके गाबऽ के, नया लिरिक्स यानी शब्द अबै, ओकरा याद करके प्रस्तुति करनाइ कहीं कहीं एगो चैलेंज रहै छै। अहाँके कहियो न सुनल गीत, एगो धुन में लोकगीत, हमर जॉनर है हम क्लासिकल फिल्मी आधुनिक गीत गावे वाला, आ लोकगीत आत्मा है, तो हमरा दिक्कत तो होए, लेकिन एकरा हम चैलेंज के रूप में लेली। और हमरा लगैए कि मधेश के बेटा में, ई लाल में, या हमरा ऐसा बहुत रविराज है जेकरा में पावर है, बस ओकरा मंच पर मिले के चाही। जी बिल्कुल। यह बात के हमनी सब जोन विवाद के बात कर ले रही है, अपने के की लाग रहल है जेना आवे वाला जनरेशन में मधेश के युवा सब में ओकर इफेक्ट पड़ी कि ना, जैसे नेगेटिव आ पॉजिटिव? सबसे बड़का चीज रियलिटी शो ही अंतिम चीज है। ये बात बहुत कुछ हो गेली। कोनो भी कंपटीशन की होइ छै, अहाँके कंपटीशन में आउ तऽ हम एगो सीखे जा रहल छी, हमरा एगो कुछ सीखे के मिले। जहाँ तक के यात्रा करब, बहुत अलग अलग जगह के अलग अलग परिवेश के लोग आयल रहै छै, सबसे अहाँके कुछ न कुछ सीखे के मिलत। तऽ हम ऑलवेज रियलिटी शो में एली हम सीखे के मकसद से। जी बिल्कुल। ई संगीत के कोनो कंपटीशन न होइ छै, हम कहै छी। बिल्कुल बिल्कुल। कोई कंपटीशन नहीं एकर, बस अहाँ जितना दिन रहब ओकरा हम सीखे जा रहल छी। कहियो कोनो भी रियलिटी शो में आउ, अहाँके अंदर कमी कमजोरी की है, अहाँ देखब अपना से टैलेंट लोग के, ओकरा मतलब टैलेंट इन the sense के अपना से अनुभवी लोग के, अहाँके ई बुझायत कि हमरा में ई कमी है, है कि ना? जी बिल्कुल बिल्कुल। अलग सोसाइटी से अहाँके रूबरू होके मौका मिलत। आबे वाला जे भी हमरा ऐसा हजारों रविराज है देश में, मधेश में, ओकरा हम एगो चीज कहे ला चाहब कि रविराज जैसन रियलिटी शो में अहूँ सब आउ, लेकिन संगीत के जे व्याकरण है ओकरा सीखू। अहाँ सब कोनो एल्बम 10 गो गीत गा लेला से हमरा बुझाइए कि सिंगर ना हो जाइ छै। संगीत एगो साधना है, और जितने दिन अहाँ साधना करबै उतने अपना में कमी महसूस होय। जी बिल्कुल बिल्कुल। तऽ हम आबऽ वाला हम welcome कहबै कि आउ रियलिटी शो सबमे, ठीक ना? लेकिन अहाँ संगीत के व्याकरण जे होइ छै ओकरो अध्ययन करू, हम ई कहले चाहब। जी। चर्चा के और अगाडि बढ़ेबे करम, तब तक ले एगो मधेश के गुणगान से भरल गीत जे उदित नारायण जी के स्वर में बनल रहे, ओमे अपने भी मुंबई रही तो उ गीत बनावे में अपने के भी हाथ है। कुछ शब्द सब हो जाए ना। वास्तव में बहुत नीक रौतहट के है, उपेंद्र सहनी सर के रचना है। करीब 7-8 साल पहले ई गीत हम पहले मंच समय ई गीत गबिए, बाद में ई गीत के उदित नारायण के आवाज में रिकॉर्ड कर लिए। हे गम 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 के मधेश के माटी, हे माटी फूल जाला गरबिया से छाती, हो इह माटी में आखिर जन्म ली सीता, सब नारी के सिल शोभा सिखैनी सीता, शान बढ़ैनी रे बिटिया एक जाति, फूल जाला गरबिया से छाती, हो यह धरती के पुत्र शांति अग्रदूत, जग के तारा बाटे हमर गौतम बुद्ध, ज्योति देवे सभी उनकर पाती, हे पाती फूल जाला गरबिया से छाती, हे गम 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 के मधेश के माटी, फूल जाला गरबिया से छाती। बहुत बहुत धन्यवाद। जितना लाजवाब शब्द है उतने लाजवाब स्वर अपने के, बहुत बहुत धन्यवाद। अब हमनी सब मधेश के बात कैली, ओही संदर्भ में हम जोड़ेला चाहै छी कि मधेश के युवा सबके लेल ई जौन मतलब संघीय सरकार प्रदेश सरकार से अपने कथी चाहै छी कि मधेश के युवा सब अगाडि आवे, गीत में, संगीत में, खेल में, एहि सब में बहुत पछाड़ी है अपन मधेश के युवा सब, केना केला? कोनो भी सोसाइटी के समग्र विकास खातिर अब तो देश संघीयता में चल गए, प्रदेश में मुख्यमंत्री भऽ गेलै और हमरा मुख्यमंत्री जी हमरा जो कैबिनेट से हमरा जी जी हम एक बात बिसरैत छी कि मतलब प्रदेश सरकार से भी अपने के सम्मान भेल रहे और पुरस्कार के रूप में 5 लाख रुपया भी अपने के प्रदान कैले रहे। और निर्णय भेल है, अभी मिलल अभी बाकी है। जी। और हम अपने के जे क्वेश्चन रहे कि प्रदेश सरकार से हम की चाहै छी, वास्तव में बात मधेश के हो रही है, मधेश में डॉक्टर इंजीनियर के कमी नहीं। जी, डॉक्टर इंजीनियर बहुत बहुत प्रतिभावान डॉक्टर सोची हर फील्ड में नाम कर पड़े, जे खेल में जे इंटरेस्टेड है, जे संगीत में इंटरेस्टेड है, तो प्रदेश सरकार एकरा लेल एक ट्रेनिंग के लेल जैसे म्यूजिक में इंटरेस्टेड है तो म्यूजिक स्कूल के कम से कम जिला में अभी तत्काल एगो व्यवस्था हो जाए, खेल के लेल ट्रेनिंग के लागी भी खिलाड़ी सबके एगो ट्रेनिंग के व्यवस्था है, ओकर एक्सपर्ट बने के लागी तो हम प्रदेश सरकार लगायत हम नेपाल सरकार से भी एगो कलाकार के हैसियत से नहीं, एगो हमहूँ युवा छी, एगो प्रतिभा के हैसियत से हम ई कहला चाहबे कि ओहन व्यवस्था हो जाए ताकि मधेश के देश के एगो विकास में कलाकार खिलाड़ी आर्टिस्ट के भी एगो योगदान होइ छै। तो एक्सपर्ट तैयार करे के लागी प्रोफेशनली लागऽ के लागी कम से कम ओकर व्यवस्था होय पड़ल, ओकर व्याकरण सीखे पड़ल। जी बहुत बढ़िया बात कहली। हमनी सब अपन मधेश के बात कर रहल छी, तो एगो मधेश में केना कंसेप्ट है कि मतलब ई कला में जतै खेल में जतै तो सिक्योरिटी फील अपना के सिक्योर फील नहीं करै छै। हाँ, ई बात सही है। पहिला भी कोई भी गार्जियन कहै छै बेटा के डॉक्टर बनाए इंजीनियर बनाए, कला कोई में सिक्योरिटी बुझाइ छै कि बिहान एकर जीवन यापन लगी आर्थिक रूप से वही के लागी हम कहली कि एहिमे प्रोफेशनली लगतै। आजकल हर स्कूल में म्यूजिक क्लास के व्यवस्था है, म्यूजिक के काल्हि अहाँ अहूमे मास्टर डिग्री बैचलर कर सकै छी, अहाँ एज ए म्यूजिक टीचर सबके सेलिब्रिटी सब बड़का सिंगरे बनतै से बात नहीं, अहाँ म्यूजिक टीचर बन सकै छी, नहीं गेम में छी तऽ काल्हि एकटा ट्रेनर बनि सकै छी, अहाँ जिला लेवल पर गेम खेल सकै छी, नहीं बढ़िया है। एहिमे अहाँ प्रोफेशनली लगबै छी तऽ इहोमे अपने के हैंड टू माउथ के कोई प्रॉब्लम नहीं। बिल्कुल बिल्कुल। हमनी सब अपन मधेश के बात कर रहल छी जाहिमे से युवा सबके कैसे अगाडि ले आवल जतै कह के जे अहाँ सब अहाँ कहलियै कि प्रदेश सरकार के कमती में इनिशिएशन लेके एकरा अगाडि बढ़ावे के पड़लै। वैसे ही हमनी सब जेना गीत संगीत के बात करै छी तऽ भोजपुरी गीत के हमनी सब हटा न सकै छी। भोजपुरी गीत में गंदगी के बात जहाँ तक समाज में आ रहल है, ओकरा हटावे के लेल कथी कैला से होतै, केना करे के पड़तै? हम एकरा गंदगी न कहब, एकरा अपरिपक्वता कहब। एकर इहे कारण है कि सबके शॉर्टकट रूप से हिट होके जी। भोजपुरी या कोनो भाषा अपने आप में खराब न होइ छै। बिल्कुल। भोजपुरी मैथिली इतनी सुंदर भाषा है, एकरा म्यूजिक सीखते, म्यूजिक के ज्ञान लेते तो ओकरा में वो गंभीरता, ओकरा में वो अनुशासन आते कि संगीत के महत्व बुझते। गेम ट्रेनिंग लेते, एगो गुरु ला एगो अभ्यास करते तो सिर्फ गेम के ट्रेनिंग न लै छी, जी। अनुशासन भी बस सिखायल जाइ छै। तऽ ओकर अभाव के कारण से वो अज्ञानता के कारण बस उ सब कुछ एहन जे समाज में न पचे वाला शब्द सब गालै छै शॉर्टकट चर्चा पावे के लागी। और हम एहि विषय में न जाए के चाहब, जेकरा जे बने के है उ कर रहल, लेकिन युवा सबसे ई आग्रह करब कि अपन सबके संस्कृति, अपन सबके कल्चर अपने सबके बचावे के, हमरे सबके बचावे के, आवे वाला जनरेशन हमरे से अहाँ सब छी। बिल्कुल। एकरा कोन दिशा में ले जबी वो हमरे सबके हाथ में है। तऽ एकरा लेल सरकार के हम पहले भी कहली कि ओकरा लेल एगो व्यवस्था रहतै, ओकर एक्सपर्ट तैयार करे के लागी संगीत के शिक्षा के एगो व्यवस्था रहतै। शॉर्टकट रास्ता सबके चाही, सबके जल्दी जल्दी करावे के, सबके स्टार बने के। अहाँ जे फील्ड में लागल छी पहले फील्ड के पक्का खिलाड़ी बनी। जी जी। हमहूँ एगो पोखरिया जैसन गाँव सरलाही के चंद्रनगर गाँव पालिका के, वहाँ से काठमांडू होई हम अभी मुंबई तक गेली सीखे। हम अपना आप के अपडेट कर रहल छी, हमरा में बहुत चीज कमी है, हमरा अभी बहुत साधना के आवश्यकता है, लेकिन हमरा खुशी यही बात के है और हमरा गर्व लगी है कि कम से कम वही ट्रैक पर हम चल चुकल छी। आबे वाला जे भी हमर युवा साथी सब है जे संगीत में लागल चाहे छै, प्रोफेशनल एकरा लेवल चाहे छै, तो आग्रह है कि शॉर्टकट दुनिया में कुछ नहीं होता है। आप पहले उस फील्ड का पहले पक्का खिलाड़ी बनिए। जी, बहुत बढ़िया बात कहलिए। अब हमनी सब फरक परिवेश में, विषय वस्तु से फरक परिवेश में जाए के लेल अब अहाँ मतलब देखे में भी जितना जितना आवाज क्यूट है अहाँ के, उतना देखे में भी क्यूट छी अहाँ। तो मतलब विवाह करे के प्लान है कि ना है, कि विवाह करिए नहीं करे के है विवाह? मतलब अहाँ के विचार की है? हमर विवाह, हमर विचार तो जल्दी बियाह करब तो हम सब कुछ भोज भोज भतेर जल्दी से खैती। देखो, विवाह भी जीवन के एगो अभिन्न अंग में से भी छी। तो समय आती तो जरूर विवाहो होती, और ओहन कोनो नजर में उम्र भी होइए गेली तो ओहन अपने नजर में है कोनो ऑफर आबो पड़ली ना। बस अहाँ खाली कहियौ ना लड़की के त लाइन समय आते तब मम्मी पापा है कि ना। अभी अभी जीवन में कुछ वो अपन मुकाम पावे के ही एगो मंजिल ही उस मंजिल के प्राप्त करे के ही ऑब्वियसली समय आती तो जीवन के एगो ओहे एगो गृहस्थ जीवन भी एगो जीवन के महत्वपूर्ण एगो साधना के ही हमरा बुझाइए कि जे अभी जे साधना छै संगीत के, हमरा लगे बियाह क के गृहस्थ सफल गृहस्थ जीवन भी एगो जीवन के प्रमुख साधना हम ओकरा ओकरो मानै छी। हमर मेन साधना भी बाकी है और ईश्वर ई अवसर जहिया जुड़त है कहै छी शादी बियाह ई सब पूरे सब खप्पर में लिखे के आयल होतै। तो जेकरा से जहाँ लिखल होतै उचित समय में हो जतै और भोज में जरूर बुलाबो। अब हमनी अंतिम अंतिम के ओर आयल छी। हम चाहै छी कि जे आइ हम लोक स्टार में अपने के सहयोग कैले रहे, देश विदेश के जे अपने के जे अपने से प्रेम करैत रहे उ दर्शक के उ सहयोगी के अपने कथी कहला चाही? सबसे पहले तो जे हमरा प्रत्यक्ष और अप्रत्यक्ष रूप में जे हमरा सहयोग कैली, प्रेम कैली, बहुत सारा देश से विदेश से लेके हर जगह से हमरा सहयोग भेटल, हम प्रणाम करे ला चाहै छी, धन्यवाद देवे ला चाहै छी और अपने सबके ई प्रेम हमरा और ई दुलार सदैव बनल रहो, आशीर्वाद बनल रहो। कोनो महोत्सव मेला होइए तो ओहिठाम हमरा बजाउ, एना हमरा मंच दियौ। एगो कलाकार के कथी ऑलवेज ताली और मंच चाही, ओकर संपत्ति होइ छै। हमर सबके श्रोता ही भगवान होइ छै। सब श्रोता सबके रविराज दुनू हाथ जोड़ के प्रणाम करै छी, अपने सबके दुलार बनल रहो। जाइते जाइते हम चाहै छी एगो अपने लोक स्टार में रोमांटिक स्टार के नाम से, रोमांटिक किंग के नाम से जानल जाइत रहले, एगो रोमांटिक रोमांटिक गीत से हमने समापन कर जाओ। रोमांटिक जी। खुलल के सिया के हवा दे दा हमके जिएला, खुलल के सिया के हवा दे दा हमके जिएला, अपना अखिया के दारू दे दा हमके पिएला, खुलल के सिया के हवा दे दा हमके जिएला, ओठ के ललैया तोहार पागल बकैले, रूपवा के चान बाटे जियरा चोरैले, होठ के ललैया तोहार पागल बकैले, रूपवा के चान बाटे जियरा चोरैले, हो रंग निखरल बा तोहार पूनम के अजरिएला, अपना अखिया के दारू दे दा हमके पिएला, खुलल के सिया के हवा दे दा हमके जिएला। बहुत बहुत धन्यवाद रविराज जी, इतना सुंदर गीत सुना के दर्शक के एगो लोभियानी दर्शक के लागी। अंत में रविराज जी अपने अपन श्रोता सबके जे देख के साथ देलन इतना देर तक, कथी कहला चाहब? श्रोता सब ये हमर भगवान है और हम कहबे के लिए कि दुलार और प्रेम बनौले रही। और चंदन जी के बारे में, चंदन हम भाई कहब, हमारे छोट भाई जैसन है और I am Nepal लोक स्टार में बहुत सहयोग कैला। हमारे I am Nepal लोक स्टार देखे वाला एगो रेगुलर श्रोता में से भी है। और चंदन बहुत प्रतिभावान एगो मधेश के हक हित के लागी एगो युवा होनहार युवा है, हमहूँ युवा छी, एगो इफोर्ट वाला एगो बहुत बहुत धन्यवाद युवा है। और अपने यहाँ तक हमारा घर तक एगो कुटिया तक अली और श्रोता सबके हम ये है हमारी दुनिया, ये हमारी दुनिया हमारा संसार ये है। और बस ये प्यार और दुलार बनौले रही। Thank you. I am T V के ज़्यादा से ज़्यादा शेयर करियो, ठीक है ना। हमारा साथ साथ है I M T V, I M T V पर भी दुलार और प्यार बनौले रही। बहुत बहुत धन्यवाद रवि जी। हमनी सब अब अंत में आ गेल छी। जे श्रोता सब देख के साथ देलियै, जे श्रोता सब आगे एकरा फॉरवर्ड करू, एकरा शेयर करू और लाइक करू, जैसे अपने सबके आगे भी दोसर दोसर प्रख्यात व्यक्ति सब के इंटरव्यू देखेला मिली। बहुत बहुत धन्यवाद।